चल बुआ रे मंदिर जाइ छियै पूजा करै लए। थाह छौ ने तोरा? तोरा टीका लगा देबो, बुझली? आ ओहि मन्दिरमे ओतऽ पोखरिमे ने तोरा टाँग हाथ धोइ कऽ तब दुनू माइधी पूजा करबै, घण्टी बजेबै, फूल चढ़ेबै। थाह छौ ने? आँय, हँ, हमर बेटाके समांग देतै दीवार बाबा, जुग जुग जिय। तू मांगिया जे हमरा विद्या दिह। नमस्ते। नमस्ते। कहाँ जान लाग्नुभएछ मन्दिरमा? की कहै छै कहाँ जान लागो? कत के छी गे तू? हम नहि चिन्है छियौ। के छी तू? नहि चिन्है छियौ हम तोरा। म लालटेनका छोरी हो। लालटेनको छौरी? देखी रे बा, केहन छै रे। अपना छौरी कहै छै, दीदी कहै छै ने? हाँ, अपना बहिनके दीदी कहै छै ने? के छै? किया ने गेलियै ये? हम ओकर कुछो बुझबो ने करै छियै। की बाजै छै, नहि बाजै छै? दिदी सुन्नु न। कथी सुन्नु सुन्नु कहै छी? कथी सुन्नु सुन्नु कहै छी? सुन्नु सुन्नुको मतलब की भेलै? म चिन्छु हजुरलाई। कथी कहलकै बुआ रे? तू ने बुझै छी ने, हमहूँ ने बुझै छियै। चल। ए सुन्नु न दिदी। कथी कहै छी? हम नहि बुझै छियै। तू कतऽ रहै छी? तू कतऽ से आयल छी? कता घुम्न जान लाग्नु भएको? म चिन्छु नि हजुरलाई। हमर कपार दुखा गेल। की बाजै छै, नहि बाजै छै? हम तोहर भाषा नहि बुझै छियौ। तू कतऽ से आयल छी? कोन गाम से आयल छी गे? म बाहिर पढ्न गएको थिएँ। कथी कहलकै बुआ रे? पढ़ै लए गेल छै? पढ़ै लए गेल छली? कतऽ? काठमाडौँ। बाप रे बा, काठमाडौँ गेली पढ़ै लए? ओहिठिना प्लेन जे चढ़ै छै? नै, गाडी चढेर। गाड़ी चढ़े कऽ, गाड़ी चढ़े कऽ आ प्लेनो जाइ छै बाट। हमरो को ओतऽ उड़ै छै, ओहि कता बाजारमे एहि बाटे जाइत रहै छै। हम सब दिना देखैत रहै छी। तू वही देखै जाइ छी पढ़ै लए? होइन, गाडी चढेर गएको, गाडी। होइन ककरा कहै छै? ककरा कहै छै होइन? बुझली बुआ रे तू? चल बेटा रे, चल। दिदी सुन्नु न, म ये खुट्टा बाबू। रोक्छु के, आशीर्वाद लिन्छु। हमर ई खुट्टा देखै छै तोरा? अछि रे, खुट्टा देखै छ? ई टांग छै हमर। आशीर्वाद लिन्छु, आशीर्वाद। हँ, आशीर्वाद तऽ, आशीर्वाद तऽ हम दए दै छियौ। आ ई खुट्टा तुट्टा करै छी, हमरा खुट्टा तुट्टा नहि करी। ओ बाबू के अल्ला। छोड़ी चल। ए। आइए अना, सुनू तऽ। हाँ, ये। भौजी। यहाँ कतऽ गेलियै ये? हमरा तऽ मंदिर पे गेलियै घुमै लए। ई कोन गाम बतैनी छौरी? तखनी से हमरा कहै छै हे खुट्टा। बतैनी नहि छियै, लालटेन का के बेटी छियै। अहाँ की नहि ने की चिन्है बाजै छै? ए, की बजै छै? कते बढ़िया पढ़ै छलै काठमांडू मे, अहाँ नहि एकरा चिन्है छियै? रे देखी भैया। काठमांडू में पढ़ै छै से तऽ कहैत रहै छौरी अखनी जे काठमांडू में पढ़ै छी। हाँ, काठमांडू मे रहै छलै ई। आ हमरा कहै छै कि भाउजू। आ तऽ भौज, भौजी के नहि कहै छै। भाउजू नहि कहलकै। कथी कहली गे? दिदी। दीदी कहलकै। हाँ, दीदी। दीदी तऽ कहै छै। हाय, हम दीदी हब, हम भाउजू हब, हम कनिया छी, देखै छी एकर घरवाली छी। हे, नहि चिन्है नीक से कपार पर साड़ी लियौ ने। एहिठिना नहि रहै या, छलै ने। बोरा। नहि चिन्है। भौजी छियै ई। ओ हो हो। आइए। भौजी के भौजी ई कहै हमरा खुट्टा खुट्टा करै छै। हमरा देखै खुट्टा कतऽ ई छै खुट्टा? टांग देखै के तऽ कहै छै, ये ई टांग के कहै छै, गोर लागे रे! हाँ भैया। हमरा बहुरिया के कहते खुट्टा, हमरा खुट्टा में तऽ गाय भैंस बान्हल छै। एगो नेपालिये पढ़लकै भैंस ई बान्है छै सब ने अपना दिना। आरके? टांग के खुट्टा कहै छै, गोर लागैत हेतै भैया। तहु नहि बुझै छी, जेहने अपना मूर्ख छै तेहने हाँ गे, कनिया छ। टांग के खुट्टा पढ़ै कहै छै। लिखै के गेलै टांग के काठमांडू मे खुट्टा पढ़ै कहै छै। छै। आ हाथ के की कहै छै? हाथ, हाथे कहै छै हाथ। आ मुंह के? मुँह के की कहतै? भात खाय वाला मुँह छियौ तऽ से मुँह के मुँहे। नाक के? नाक के की कहतै? सुनहै वाला केहन साँस लै छै। उंगली के की कहै छै, कहता? ओंगरी के दाँत काटही ने तब ने कहतौ। ओंगरिये बता देतौ तोरा। दाँत मे के लही ने ओंगरी। नहीं है। नहि छै कहल। ए, कोन नेपाली पढ़ल छै ई? ए, नेपाली पढ़ै छै भौजी, काठमांडू मे आँखि रहै के छै। कहू तऽ की होइ छै? चश्मा। आ छौड़ा के की कहबै, कहू तऽ? या देखलियै बाबू। छै नहिये पढ़ल। एकोटा नहि जो बुस कॉली भी के तऽ बाप माय के रुपया ठकै छी। ठकै करै छै छी। भैया, सही में पढ़ि हमरा के आर गेलै जकाँ बहुत पढ़ल दिन के लिखल बाद कतऽ एलै, कनिये भेटतै? टा में गेल रहै छौरी। ए, तब ओते एलै। बुझू ने, हम औठा छाप नहि छी, हमहूँ पढ़ल लिखल नहि तऽ छी। से तऽ बाप रे बुझाइ छै। बोल हे। जो हमर हाई फाई में तोरा छै। है के ने नेपाली में बजल इस इला दिस देख के मुफ बात कहता, मुड़ी के की कहै छै जे कहि के हमरा देखा दे, तू बड़ पढ़ल छी तऽ मुड़ी के की कहै छै? टाँको। टाँको। हाँ। हैया ये। की कहै छै? टाँको है कहै छै। गोरा कपार फूटल दै जे टाको नहि टाँको टाको। नहि, टाँको कहै छै भैया, नेपाली में टाँको कहै छै। हैया चालू, ये टाँको कहै छै। टाँक कपार को टाँको कहलकै। अरे भौजी, नेपाली में टाँको हमरा कहै टांग हाथ छै। कटै छै ने, एकरा टाक लगल। लगबै छी। नेपाली तोहिटा सिखने छी, हमहूँ सिखने छी। नहि भैया, ई छोड़ी कनिए टा पढ़ै छलै ने, ताहि दुआरे। राम्रो छ, तहन हमरो होइ की छै। मजा पड़लै? नहि यै, हमरो हमरो होइ छै ने, राम्रो छ। राम्रो छ। हँ, राम्रो छै। हँ जा, भैयो तऽ बैठ। हमरा के जाइ छियै पूजा करै लए, चलू ने यै। बजेको लुइरे। बुझाउन खोजेको अब नबुझेपछि के गर्ने हो र? आफ्नै गाउँठाउँको दाजुभाउजू हो, अब नबुझेपछि अब ठिकै छ, म आफ्नै घर जान्छु।